एकटा आर हम कुसुम झा शङ्कर पार्वती जीके पर कहि रहल छी। छोट छिन जे हमरा बुझल अछि, सुनै छियै लोक सबके मुँहसँ, उएह सब कहै छी। एगोटा रहथिन से ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जपैत रहथिन, कमल तमल ओढ़ि कऽ जपैत रहथिन। तऽ महादेव तऽ बुझथिन जे हमर नाम जपैया, तैयो कहलखिन यौ की जपै छै, की जपै छै? मौगीके बेसी रहै छै कनि पूछऽ तूछऽके जे के बजै छै, की कहै, पुरुखपा सब डाँटि दै छै। तऽ महादेव कहलखिन की जे की जपै छै, की जपै? कहलखिन जाकऽ पुछियौ गऽ की जपै छै। तऽ ओ कहलखिन कि जे तोरे भतारके नाम जपै छियै। पूछऽ गेलखिन की जपै छी? तऽ तोरे भतारके नाम जपै छी। आब गौरीके तामस भऽ गेलनि, अथी भऽ गेलनि, हमरा कहलक तोरे भतारके नाम जपै छी। तऽ गेलखिन महादेव लगमे तऽ कहलखिन कि जे महादेव हमरा कहलक तोरे भतारके नाम जपै। कहलखिन सही कहलकौ, ले ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हमरे नाम जपैया। तऽ कहलकौ हँ तऽ कोन भारी बात, ठीके कहलकौ हँ, तू तोरे भतारके नाम जपै छै। तऽ किछु किछु शब्द जे छै से सहियो कहै छै लोकके तऽ खराब लगै छै, किएक तऽ शब्द जे छै से पहिलुका भाषा जे छलैए से आब लोकके समझमे नहि अबै छै। तऽ केहन लागल कहानी से बतायब। ओम नमः शिवाय, हर हर गौरी। अहिना कहानी सब छोट छिन कहावत कहानी मुहावरा सब सुनबैत रहब। अहाँ सब लाइक कमेंट करैत रहब कुसुम झाके।